निसंदेह रही कि ओतऽ दहेजक मांग नहि हैत। ताहि तरहक स्मारिकाक विमोचन कऽ आओर स्पष्ट करै छी कि किछुए दिनमे हमरा लोकनिके जे सपना अइ कि हमसभ मिथिला दहेज मुक्त कऽ दी, से करब आ कऽ कऽ रहब। बंधुगण, एकटा बात याद दिया दी कि दहेज नहि लेब या दहेज नहि देब, ई बात तऽ सब कहै छथि कि दहेज कुप्रथा छै, दहेज नहि लेबाक चाही, नहि देबाक चाही, नहि करक चाही, नहि कर नहि भरक चाही। मुदा हिम्मत किनको नहि होइ छै जे ई बात कहथिन कि नहि, दहेज बहुत खतरनाक चीज छै, बहुत गलत चीज छै। एकरा मूर्त रूप देनाइ, मूर्त रूप देनाइ बहुत बहुत कठिन काज छै, जेकि लोक कहै छथिन कि दहेजके विरोध करै छी, मगर दहेज लेबऽ देबऽ कालमे सब किछु बिसरि जाइ छथिन। ताहिके लेल आइ हमरा लोकनिक बीच बहुत बड़का उदाहरण सब उपस्थित छथि, जिनकर परिचय करायब। मिथिलाके उद्देश्य, मिथिलामे जतेक ऐतिहासिक धरोहर सबके समेटब, सबहक उजागर करब सेहो एकटा मुख्य उद्देश्य रहल अछि। हमरा लोकनि संगठन नहि छी, हमरा लोकनि संस्था नहि छी, हमरा लोकनि एकटा अभियानी छी जेकि प्रत्येक मैथिलके उत्तरदायित्वके जगेबाक काज करै छी आ आशा करै छी कि एहि अभियानमे अपने लोकनिक सहयोग भेटय। आब हम अपन कार्यक्रमके आगाँ बढ़ाबऽके लेल किछु हमर विशेष पाहुन लोकनि छथि, ताहिमे स्वागत करै छियनि। श्री लक्ष्मीश्वर ठाकुर जी उपस्थित भऽ गेल छथि हमरा लोकनिक बीच। आग्रह करबनि कि श्री लक्ष्मीश्वर ठाकुर जी, सौराष्ट्र निवासी, अपन दू शब्द कहि हमरा सबके मनोबल बढ़ाबै। श्री लक्ष्मीश्वर ठाकुर जी। आदरणीय दहेज मुक्त मिथिला अभियान के संयोजक, सभा के संचालक, प्रवासी मैथिल वर्ग जे अभियान में सहयोग करऽ के लेल पूर्ण तत्परतासँ अपन समय, सम्पत्ति सबके सदुपयोग केलनि अछि, हुनका हम कोटिशः धन्यवाद करै छियनि, किएक तऽ एहि पुण्यके जे चर्चा करी तकर सीमा नहि छै। अनन्त जकरा कहै छै कि आइके युगमे दहेज मुक्ति अभियान चलेनाइ अनन्त, भगवान अनन्तके कहलखिन भगवान, सएह हम हुनका ईश्वर स्वरूप अनन्तके रूप दै छियनि। जँ ई अभियान सफल हेतै, आ हेबे करतै, किएक तऽ काज आओर कारणके अन्योन्याश्रय सम्बन्ध छै। काज उपस्थित हेतै, कारण छै। आइ ओ कारण की छै? आब लोक धीरे धीरे एहि बातके पीड़ासँ पीड़ित होमऽ लागल। हम संकलन केलहुँ हेँ, 1000सँ ऊपर अभिजात मैथिल वर्गके परिवार तीव्र पीड़ासँ छटपटा रहल छै, किएक तऽ ओकर विवाह सम्बन्ध विच्छेद तलाक के आ ओ कष्ट ओकरा एतेक संचालित केने छै जे आब ओ एहि दुःखके पचा नहि पाबि रहल। कारण छै दहेज। 55टा गाड़ी, 60टा गाड़ी गंडागत के कपार पर लऽ जाकऽ ठोकि दै छलखिन हेँ, एतऽसँ करै छी, बात करै छी। गेला आ साल भरि ओ सम्बन्ध नहि रहलै, टूटि गेलै, जेल गेला, कष्ट भोगला, आ आब छटपटा रहल छथि जे कतहु गरीबो परिवारमे नीक कन्या भेटै तऽ ओहिठाम हम जा आ लोक साकांक्ष अछि। की भेलै, कारण भेलै, पता करू किया एना भेलै। आओर एहन एहन कारण हमरो गाँवमे बहुत माननीय आओर मैथिलीके जे शुरुआत भेलै ताहिमे प्रोफेसरके डिग्री पाबऽवला प्रथम लोक doctor Naveen Chandra Mishra, C M college Maithili विभागाध्यक्ष, हुनकर बेटा एहि पीड़ामे आत्महत्या इंजीनियर छै आओर ओ परिवार हमरासँ बहुत जुटल छै, तैँ ओहि विषयमे पीड़ाके हम। आओर अहिना करीब करीब सब गाममे आब अभिजात्य वर्गमे दूटा चारिटा बात भऽ रहलैए दहेजके कारण जे तलाक भऽ रहलैए दुनू एक दोसरसँ। कतेक सुन्दर इतिहास छै ई सभागाछीके, जे अबै छलैए सम्पर्क माध्यमसँ वर कन्याके दुनूके जुगुत लगा लाल छल विवाह कऽ लै छलियै। सभे गाछीमे जे भेट जाइ छलै मिठाइ कि दही कि जे किछु से लऽ कऽ जाइ छलै, ओहिठाम विवाह पाइ। आओर मिथिला मनीषी जो दोस्ताके नाम लेबै तऽ ओ सब हमरा दरवज्जा पर रहै छलै, हुनकर विवाह एहिठमा भेल छै। Doctor Bhavanand Jha, engineer, chief engineer, doctor Bhavanand Jha, chief engineer PWD, doctor Upendra Jha Vyas, chief engineer PhD, doctor Mohan Mishra, ई सब सौराठ सभा गाछीसँ बर बनि कऽ गेल छथि आओर हुनकर विवाह भेल छै। कहाँ हुनकर जीवन कहियो कष्टमे रहलै? बड़ा सुखी अपन परिवार। एहन एहन बात छलै। एहिठुमा लोक अबै छल तऽ ओ कुलशील कन्याके शुचिताके आधार बना कऽ अपन विवाह करऽके लेल सहमति दै छलखिन आओर घटक चौका। आइ जँ फेर वएह दिन वापस आबि जाय मिथिलाके, आइ जँ फेर वएह परम्परा मिथिला कायम कऽ लिए, सभा लागऽ लगे, सभामे लोक आबे आओर घटकके माध्यमसँ अपन बेटी आओर बेटा दुनूके विवाह करऽके लेल योजना बनाबे। आइ कहै छी, हमरा परिवारमे, हम विद्यापति वंशसँ आयल छी, विजयवार बिस्फी ओहिठमा हइ, सामनेमे हमरा लोकनिके 20 घरके घर अछि। दूटा कन्याके बिना पाइ कौड़ीके एकटा पी ओ बर आ एकटा हार्डवेयर इंजीनियर बर भेटलै। हमर भतीजी अछि, जकर जे विदेशमे अछि, नेदरलैंडमे, हिनकर घर छनि शिवनगर, रहैत छथि दरभंगामे। एहन एहन व्यक्ति सबके जे बात होइ, हुनकर सबके स्मारिकामे नाम लेल जाय जे ओहो देखा देखी लोक अपन अपन बातके समझत। एहिठाम गेलहुँ घटपेटीमे तऽ बड़के प्रस्तुति भेल, ओ पता कयल गेलै तऽ बड़ 30-40 हजार रुपैआ कमाइ। कन्यागतके कन्या पसन्द रहनि, कुल मूल पसन्द रहनि बड़वलाके। आ जहन बात भेलै जे आब कथा आगू कोना बढ़त, तऽ कहलनि जे 40 हजार रुपैआवलाके 1.5 लाख रुपैआ खर्चा लगतै। तऽ हम कहलियै कि जे हजार पर जँ माने करबै तऽ 40 हजार कमैया तऽ 4 लाख रुपैआ कमसँ कम चाही। नहि यौ, तहन सएह बात अहाँ कहै छी तऽ हमसभ खरीद बिक्रीके लेल नहि जाइ छी। आइ एहि मानसिकताके हटबऽ पड़तै जे बड़ हमर 30 हजार कमाइया तऽ 3 लाख रुपैआ तऽ चाहबे करी, 50 हजार कमाइया तऽ 5 लाख रुपैआ चाहबे करी। यौ, 60 हजार रुपैआ, 1 लाख रुपैआ महीना पैकेज कमाइवला बड़ एहन छै जे केलकैए। हम 3 भाइ छी, तीनू भाइमे 4टा बेटा अछि। तीनू भाइ बैसि कऽ विचार केलियै जे एकटा पैसा नहि। जेठ भाय अपन पहिल बेटाके भेल, भतीजाके बियाह भेलै, गोदरेज अथी गोदरेज एखन डाबरमे की कहै छै जे डायरेक्टर पोस्ट पर अछि, ए डी एम छै कि ए जी एम, आओर ओकरा विवाहमे अपना घरसँ 2.5 लाख रुपया हमसभ खर्च केलियै। बरियाती जे सौराठसँ दिल्ली गेलै तऽ 18 हजार रुपैआके पानि पी गेलै। वाह। एहन मानसिकता बनबऽ पड़तै मिथिला भूमिके लोक, हमरा नहि करल छै। दोसर, आब हमर बेटा अछि तऽ ओहो कनि कम्प्लीटमेंट कऽ जाइ छियै तऽ एकटा अर्धी नहि लेबै आ गरीब संस्कारी घरके कन्या अनबै। तेसर बेटा अछि जे हांगकांगमे इंजीनियरिंग कऽ रहल अछि, डॉक्टर पी एच डी कऽ रहल अछि, बी टेक इंजीनियरिंग कऽ कऽ लाइट इलेक्ट्रॉनिक इंजीनियरके हिन्दुस्तानसँ 3टा सीट रहै, ताहिमे एकटा ओ रहै। 3टा रिजर्व सीट छै हांगकांग यूनिवर्सिटी के भारतवर्ष के, ताहिमे एकटा ओहो विद्यार्थी रहै, ओकरोमे अभी नहि लेबै। आओर चारिम एहन कम्पीटिशन तऽ नीक पर जायत तहन। ओना रमा पर तऽ मोबाइल पे के बियाह नहि, लेकिन उच्च घराना के उच्च शिक्षा प्राप्त उच्च पोस्ट पर बैसल बर बापके जहन संचालित करथिन जे दहेज नहि हम लेबै, हम नीक कन्या सब बियाह करब, तेहनो स्मारिकामे संदर्भ देल जाय आ बर आगू एलैए तऽ बापके मुड़ी झुका कऽ बात मानऽ पड़ै। आ नहि तऽ हम कलेक्शन केने छी, 11 लाख, 15 लाख, 20 लाख लऽ लऽ कऽ विवाह भेलै आ सबके जिन्दगी पलटि गेलै। अहाँके जानकारी मिलै छै, डॉक्टर भोगन नारायण झा रहै साहब, की कहै छै, मिथिला यूनिवर्सिटी, एकटा बेटी हमर मम्मियोत साहब विवाह भेलै, डॉक्टर बर ड्रग लेलकै, ड्रग लै छलै, टाटामे छलै। आ ओ कन्या मास्टरी कऽ कऽ दरभंगामे रहि कऽ अपन जीवन यापन कऽ रहल छै, एकटा आन बच्चाके गोद लेबऽ पड़तै। ई सब बीमारी आब पसरि रहल छै आनो जातिमे। अभिजात वर्गके देखा देखी मैथिल, कैथ, भूमिहार, राजपूत एकर देखा देखी आनो जाति आब बिगड़ल जा रहल छै। ओकरो सबमे आब लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख मांग हुअ लगलै। हमरा गाँवके एकटा बद्री पासवान मास्टर अछि, रेलवेके ड्राइवर बर केलक 8 लाख रुपैआ खर्चा। आब सोचल जाय जे सबके तऽ ई 8 लाख 10 लाखके सामर्थ्य नहि छै, कैपेसिटी नहि छै, तऽ